छियै? देखै नहि छह बैठल छियै। बैसल छियै? हाँ, एना कैला करै छ तू सब? कथी भेल बाबू? ए, तोरा सबके दिमाग नहि है? हैं? ये my गे बाबूजी तऽ पिता गेल। पितेतै नहि? हैं? कथी तोहर मजाकुआ छियै? तऽ की भऽ गेलै? देखा देखा मजाक कऽ देली। कहै छै हद पार नहि करा। हैं? तोहर देखऽ तऽ तोहर बहिन कते बढ़िया है आ तू सब कैला एहन भऽ गेल है? तऽ कथी भऽ गेलै बाबू? कितना मजाक कऽ लेली तऽ? तू सब एना नहि सुधरे वाला छ। एके चप्पल मारबा ने, ई दिमाग नहि है। एकर बहिन कते बढ़िया है आ ई सब केकरा पर चढ़ गेलै से नहि था पता है। जरा बुझा कर मजाकुआ हम ही छियै, जे मजाकुआ तकरा तऽ मजाके नहि करे आबे, हमरा से मजाक करे ला। एना नहीं सुधरते ई। ई सार लडुआ के ताले नहीं सबक सिखेबे, ताले नहीं सब सुधरे वाला है। कि जाने गेलिए हमरा घर से कहिया जेतै ई सब? चाहे छै सार के देखबै छी हम। कोनो बात नहीं, छोड़ दियौ, दोसरे दिन आई आयब। बाप रे बा। आइ लडुआ। हाँ। अहाँ के सार सब अपना घर नहीं गेला? दूर कथी कहू भौजी, बाप रे बा, धोसियाई फुटली एखन सोहाइया। आ कर कुटुम है, केना ठोट पहा दऽ कऽ भगा दियौ? हैं, सब दिना खाए है पिए है या ओ जो जोड़ा बच्छा नहीं कहे, जोड़ा बच्छा जकाँ छिछियाइत रह, किछु नहीं फुराइया हमरा ओकरा देख कऽ। आइयै। हाँ। अहाँ के घर वाली कते नी कते संस्कारी हब आ ऊ दुनू कैला एना करे है? आइ नहीं बुझलियै, हमर घर वाले है हमर सास ससुर के जन्मल आ ई दुनू धोछनिया है दोसर के जन्मल। ना, केहन बात बजै छियै? ये तो सही बात कहै छी ना। देखू तऽ हमर घर वाली के, आँय, ओकरा आगा में पैर धोइनो नहीं है धोछिया ही क्या फुटलिए करे सोहाइया हमरा। जब एते पीड़ित छी ओकरा से तऽ भगा दियौ ना दुनू के। केना भगा दिया? लास्ट में उहे होते, मारबै लात भगा देबै। हाँ, बेसी परेशान छी भगल तऽ भगा दियौ। कतऽ गेलै गाय मनसा? हाँ। एनी आता। कथी भेल? ए, एगो बात कहू तऽ अहाँ अपने कते चिकन छियै, बहिन सबके नहि सिखबै छियै जे टोला में नाम घिनेने है? कहिया जेतै आइ? आइयै तऽ यहू मगर बड़ खराब छै। आब धिया पुता है, कनिका खेल कूद लेलकी तऽ की भऽ गेलै? आब एहन एहन मौका थोड़ काटि देतै। दीदी घर आयल है, अपन घुमि फिर लै, आ यहाँ कते प्रतिबंध लगबै छियै यै? गै, से बात नहीं है, एक दिन दू दिन के नहीं है। ई टोल में नाम घिनेने है, सबके नाक पर दम कऽ के रखने है। आइयै तऽ हमर बहिन कतऽ नाक कटा देलकै? आँय, आ ओहन गलती जब करतै ना तऽ लात मारि के निकालि देबै, बुझलियै? मतलब ई कम सम गलती है, बेसी गलती करते तब तो मार के भगेबी ना। हाँ तो कथी है, अब मजाक नहीं करते तो कथी करते? सब तो ओकरा जीजे लगते अइले ना। हाँ बुझलियै। एगो बात हमरा कह। कथी? दिल पर नहीं लिए। हाँ क्या ई जे है कथी के सारा सीली जे है से दोसर के जन्मल है, अपन ससुर के नहीं है? हम कहै छियौ, तू कथी टोटी वाला के तू केहन भऽ गेला? तोर बाबू कत बेटा के हौ? तू केकर जन्मल छे? चुप। कोरही बानी त आज दिन से मोर बात बदली ना त मुंह चीर देब हमे। एना कहाँ पिताइ छलै दोसर के जन्मल कहते? जे छपै होती अपना मतारी के छपै होती। कथी वाला सीधा हुड़ कल छा। एगो बहु सम्हारबे ने करियो आ दूटा के उठा के फेर लाबि लेने छा। हम लौने नहीं छियै, ई अपने सनेसला बेकल रहत, सनेसला के एलै तऽ 2 महीना से बैठल। हाँ तऽ कते दिन रहत? भगा ना, वैसे नाक पे दम कऽ देने है। ओना नहीं है भागा वाला, उहे पुछलियै तऽ हमरा डटे छलै। आ, कहि के एकटा बात बोल तऽ तू कथी? कर हम मजकुआ लगबै? आय बरुआ तऽ हमरा कहिया मारै छै? ओकर पहुना लगबै। ओ बहे कतौ से तऽ कोई अबे, कोई अन्ना के पिछु काट ले, कोई अन्ना काट ले, अन्ना के मारे। आई हो, तब तऽ निमने बात रे, कतेक निमन लगै है, गुदगुदी लगबै है तऽ। ए, गुदगुदी लगबै तऽ तोरा निमन लगौ। सुना ना, देख देख। निमन लगता अब निमन। हाँ कैला हमरा मारत? हमरा मारला सब भागि जेतै। एनाहितो कहे दुनू काल के घर से भगा, नहीं तऽ सास तोरा खैरने रहतौ। से बुझलिया कर कुटुम के केना भगै? हो बाबू, हो बाबू, गई माई गई गई, हमरा तऽ कुकुर के दशा है। कही तऽ ये धछनिया के केना भगै? आ ऊ है तऽ बुढ़बा हमरा दिन राति सठा देल। लटि गेलियै। पहिले कते नीक छलियै, बीचमे दल दल देह करै छलियै, सुखा देलक मारिते मारिते। कोन आइडिया लगा? बिना गलती से धछनिया के नहीं भगैते, कोनो से कोनो दिमाग चलाबऽ पड़तै। ये भाई, कते नीक है। हमरा घर में जे रहती ना त एना के खेलती है। हम खेलती है ये बात केना करी है भाई? हम तो फेंक देती। हम छत पर फेंक देती है। टाटी वाली छोड़ ले। कोन काल को ना। ये भाई। देख ना ये गई कहाँ टूटता है? एक मिनट, एक मिनट, एक मिनट, ये ना ना। ई लडुआ बजर ये भाई। कत चल गया अगर साली आदमी ये जोड़ के कोन केहन आदमी छै? बन ठीक के तऽ सठाइए देब। बजर खसवा कर क्या अपना दुनू साली के संभाल ले के संभाल ले। कथी कहै छी? कतबो समझाबै छी, बात नहि बुझै है। दुनू के जल्दी भेज, एना को कर है कन्या है जगह चलिए नहीं है ना। बंठी काकी है। अरे वाह त इतनी इतनी। हाँ त तोरा एतटा कहता त कोन तीर मार देला। एकटा बात कहता, तोरा सबके पढ़ाई लिखाई नहीं छूटे है? ना। नो। ए भगवान, छोड़ ना, देह पर लटक जा छै, गर्मी से मरे छी। कुत्ता बिलाई के जनमल सब कहीं के। जाइ छी माई के हम कहि देबै कुत्ता बिलाई के। सुन सुन सुन, से नहीं कहलिया। हाँ, भले बस थिर से सुन ना, मन तमसा गेल छल ना त कहि देलिया बंठी काकी गाय पड़तै ना। एगो बात कहता, कहिया जेबह तू अपना गाँव कि यही रहबह? कते दिना भऽ गेल? हाँ। तू हमरा बड नीक लगै छै, ताहि दुआरे तोरा छोड़ के केना जइयो? हम सब त एक महीना और रहबै। हाँ। जेबै। एक महीना आरो रहबा? से बात पुछलिया, ओहि ला तो तमसाइ छ कैला? कतैया कतैया जान छूटल के जान गेलै। धकर भी के कोन उपाय लगाओ, कुछ नहीं फुराइयो हमरा के। जहाँ गेलै कोन बज्जर गिरल है, एकरा बाप माता खाली जन्मा देलकै, छोड़ देलकै हमरे कपार। लडुआ से कैला भनभनाइ छै? की भेलौ? की कहियो भाई, हम तऽ परेशान छी भऽ गेल। ओ दूगो धकर भी हमर सायर नहीं आयल है। पूरे टोल में नाक कटैने है, घर में तंग तंग कऽ के धऽ देने है, जेबे ने करी। रे जते त यूं भगावा के आइडिया होबाक चाही। कथी होतै आइडिया? केना कहिए भागि जो भागि जा? कहै छी तऽ कहिए एक महीना आओ। रे एक महीना आरो कहियो ना। हाँ। तू परेशान छे? हाँ। देखी, सब आदमी के कुछ न कुछ कमजोरी रही, बस लड़की है, ओकर कमजोरी पता लगो, यूं भाग जती। तऽ केना लगतै पता? हम तऽ कतबो पूछै छियै तऽ नहि बजै ही। ओकरा कुछ में फंसा दे ना बस। केना फंसतै ओ? देख भाई, केकरो पेट के बात जे लिए के हो ना। हाँ। तो तू अपना बारे में बुराई करी। मतलब अपन बुराई करबै तऽ पेट के बात आबि जेतै? हाँ, वो अपने मने सरासर से बात कहबन तू। ये ठीक है, हम ओकरा पेट के बात लै छियै तब तब धछनिया के मारबै लात के बाजी, नचा देबै, पागल बना के रखने है हमरा। अच्छा, जा जा जा, पहले वो काज कर। बाप रे बाप। वास्तव में बेसी पीड़ित बुझाइया।